महोत्तरी के एकडारा गाउँपालिका स्थित श्री जनता निम्न माध्यमिक विद्यालय में जीर्णोद्धार के काज चलि रहल अछि। एकटा नया भवन सेहो बनाओल जा रहल अछि, मुदा नया बनि रहल भवन में गुणस्तरहीन सामग्री के प्रयोग भ रहल स्थानीयवासी के आरोप रहल छै। सोनू साहक स्थलगत रिपोर्ट। आदरणीय दर्शकबिन नमस्कार, स्वागत है छप्पन टेलीविजन में। हम सब उपस्थित भल छी महोत्तरी जिला एकडारा गाउँपालिका वार्ड नंबर 4 अंतर्गत। हमरा सबके यहाँ से विद्यालय सम्बन्धी सूचना गेल छल, आ जे सूचनामे ई छलै, आ हमरा सब जानकारी यहाँके स्थानीय से ई भेल यऽ कि स्कूल हमरा वार्डमे निर्माण भऽ रहल छै, पुरनका स्कूल छल जे के तोड़िके मरम्मत करि रहल छै। एहि सम्बन्धमे हमसब चकवा गाँव एकडारा गाउँपालिका वार्ड नंबर 4 अन्तर्गत उपस्थित भेल छी। आ अतुका अवस्था की छै, आ वास्तवमे निर्माण काज भऽ रहल छै तऽ गुणस्तरीय निर्माण काम भऽ रहल छै कि नहि भऽ रहल छै। एहिसँ पहिले कनि दिन पहिले कुछ मीडियाकर्मी सब आयल छलैए जे सब यहाँके निरीक्षण कलकै, तऽ देखल जाय तऽ वहाँ ई हाथ से अथवा लात से कुछो से मारलक तऽ ई फूटि गेलै। जे रोड जे ढलान जे होइ छै से आइ ढलान होइ छै, बिहान भेलै पर लोड गाड़ी जाइ छै, जेना गाँव घरमे पिच या अथवा ई गाँव ढलान छै, ओहिमे बिहान भेलै रोड लोड गाड़ी चलै छै न फूटि जाइ। 4 दिनके ढलान एक लात मरलकै तऽ ई माटीमे भसैके भऽ गेलैए। स्वाभाविक ने ई सब जे हमसब इलेक्ट्रिशियनके काम करै छी, ठीक है, तऽ जे 2 दिन 4 दिन पहिले जे काम भेल छै, हमरा सबके अगर पाइप लाबैके रहै छै, निकालैके रहै छै ने, तऽ जहाँ काम भेल छै ने 4 दिन 5 दिनके ओहिमे छेद करै छै तऽ हिल्टी सबके हालत खराब भए जाइ छै। ई कोदारि से ओ एनाहिते ई दृश्य देखै छी अपने सब, कनि दिन पहिले यहाँके स्थानीय जे छलैए चेक करे क्रममे कोदारि से जे कनि खनैके प्रयास कलकै तऽ देखियौ खना गेलै। जबकि बुझियौ पक्का एहन चीज होइ छै कि एगो हिल्टर जे कहै छै ने छेद करैवला मशीन होइ छै, ओहिसँ छेद करैमे कतेक पानि छुटि जाइ छै। लेकिन ई देखल जाउ केहन टाइपके यहाँके निर्माण सम्बन्धी काज सब भऽ रहल छै। जीवन के सवाल है, जीवन के सवाल ही केकरो स्कूल के समिति बा, कोन लिखल समिति बा? ई अपने सब अवस्था देखी से ई अवस्था छै ऊपर से मात्र देखे के लेल 6 इंची हो या 12 इंची हो, लेकिन देखियौ भीतरी से देखियौ एके बेर 2 इंची भीतरी से ढालले छै। आई के ऊपर जे कहल जाय एक ऊपर ऊपर देखाबे के लागि जनता सबके देखाबे के लागि उल्लू बनाबे के लागि ई 12 इंची कऽ देले छै। देखियौ यहाँ जे उ बिल्डिंग रहबे कलियै, हम चदरा ब्लॉक रहलियै कि एहि चदरा बगल बढ़िएँ रहलियै, आ एकरा तोड़िके यहाँ देखै छी रड सब यहाँ धैल है पूरे क्षति कऽ के, उ जे बनि रहलै अभी उ तऽ बढ़िआँसँ बनियो नहि रहल है, आ उ कुर्सी लेवल मात्रे होतै। बिहान से स्कूल खुलतै, बच्चा सब कोइ अथी पढ़े, ओ हम हेड सरसँ पूछै चाहै छी कहाँ बच्चा सबके पढ़बियै अपने, आ एहन चीज एते क्षति यहाँ कैला करवा देलियै, लाखों रुपया लाखों लाखके क्षति करा देलकै। बढ़िएँ ब्लॉक रहलियै, एहन एकदम मजबूते रहलियै, आ एहन चीज जब रहबे कलियै तऽ उ अहाँके उ डुप्लीकेट चाही अधूरा बजट एहन लाके कैला एहन काम करबबै छी अपने, से हमरा हेड सरसँ कहैके मतलब। ई आश्विन 9 गते तक लए एहि जे समिति छलियै जे एहि इसकुलके, एहि समिति से ओही समयमे ई बजट आयल है। बीचमे इलेक्शन भऽ गेलै, कामके लागि ओ सब नहि बनलै, बादमे कामके भेलै, ओ सब वएह समिति सब अथी कयले है। आ एकरा बाद ई जे भवन कहै छियै, ई भवनमे पानि बरसातमे भवनमे पानि भरि छावा तक लए पानि अबै छलैए। अहाँके ई मालूम हो कतेक बजट रहलै है? 15 लाख सुनै छी। 15 लाख के बजट में कते तक ला बनाबे के बात भेल हल? ना ना एक मिनट, कते तक ला कते काम करल 15 लाख में? अभी जे है इंजीनियर से बात भेल, ई तोड़ला के बाद में इंजीनियर से बात भेल तऽ कहलक कि अथी पिलर जे है से पिलर आ 3 या जते कुर्सी देबी वैसे घटा के ओकर एस्टीमेट बनतै, कुर्सी लेवल मात्रे बनतै, ऊपर भी जतै। आ पहिले अहाँके की कहने रहै? ना सुनू, ऐसे पहिले अपने के, ऐसे पहिले अपने की रहे कहले, तोरे से पहिले की रहे कहले? सब जे सब जे लायल है से हमहूँ ओहि जे समाज विकासमे हम नहि गेल छी आ न हम एकरा ई बजट लायल छी, ताहि लऽ के इएह जे ई समिति सब जे रहै। मतलब हमरा कहैके मतलब ई भेल सर, सुनू ने, हमरा कहैके मतलब ई भेल बजट जे अलै तऽ अहाँ से तऽ पुछले हथिन कोन स्कूल बनबेबै, तऽ अहाँ जे कहलियै तऽ कथी पहिला ओ जे कहलक ई बजटमे कते काम होतै, पहिला शुरू शुरूमे कोन काम होतै से अहाँ कथी कहलक अहाँके? कुर्सी आ छत तक होतै। कुर्सी होतै, छत होतै। अभी फिलहाल कथी कहि रहल हबा? ई मात्र पिलर होतै आ कुर्सी कुर्सी से और ऊपर जतै तऽ ओकरा जहाँ तक एस्टीमेट अनुसार। स्थानीय के जे मांग है ने, वो मांग वास्तविक में केना काम हो रहा है ने, वो प्राविधिक से राय सलाह के बादे होते। कैला तऽ काम के ज्ञान हमरा सबके पास में नहीं भऽ रहल जी ना, 2 नंबर हमर का नाम से न होबऽ के चाही। गाँव के विद्यालय भऽ रहल छै ने? हाँ, तो भऽ रहल, ओहि पर डिस्टर्ब होती, रोका होती, काम जे सही करे वाला से करते। काम काम तऽ अहाँ करवा रहल छियै तऽ तहीं डुप्लीकेट काम करा रहल छी ने? हाँ, तो हम करैली, मगर वहाँ काम है चोर। अहाँ करैली कैला? मिस्त्री मिस्त्री के चोर पकड़ने छी, ओकरा हम सही करबाबी। अगर न करे आबै छी तऽ ओ तऽ अहाँ तऽ एहिके देखभाल करै छली ने? हाँ, करै छी। जब देख अहाँके एक दिन में तऽ एके बेर एते ठाढ़ा नहि भऽ जाइ ने कुर्सी तकला, कुर्सी तकला 5 दिन 7 दिन लागल होतै, 5-7 दिन तकला अहाँ देखे कहियो नहि एलियै? जी ना, हम सब दिन आ रहल छी। तैयो गलती काम भऽ रहल। हम 4 बजे। हाँ हाँ, गलती काम ओ मिस्त्री कहि रहल है। ओ छथि ठेकेदार, यहाँ के एहि जे बिल्डिंग भवन निर्माण भऽ रहल छै ओकर ठेकेदार छै। ओकरा कहै छी कुछ पूछी छियै तऽ कहै छी हम कोइ ठेकेदार समिति द्वारा होइ छै कि हम कोइ ठेकेदार नहि छी। काम तऽ अहाँ करवा रहल छी? नहि करवा रहल छी, हम काम करबै छी गाँव घरके। ठेकेदारी छै कि नहि? ठेकेदार ठेकेदार छै? छै छै। है है। तेकरा हमसब तऽ आइ अयली बाहर से यहाँ, तऽ हमरा सब थाह नहि छै, लेकिन इहें के स्थानीय करल छै कि ओ वास्तव ठेकेदार छै। ई जे काम भऽ रहल छै, ई जोड़ाइ सम्बन्धी पक्का काम भऽ रहल छै, पक्का काम जाय भेलै? खाली बालू पर जोड़ैया होइ छै, सीमेंट तऽ देनही ने। सीमेंट के दर से ने बुझाइ, हाथ से कराइ छै सर। ई 4 दिन भऽ गेलै कि सर, देखल जाओ। एतऽका अवस्था अपने सब देखलियै। एने हमरा सब संग जुड़ल रहब। अपने सबके बीच हमसब विदा लेबऽ चाहै छी। कैमरामैन सुमित सिंह के साथ सोनू कुमार शाह, अपन टेलीविजन, जनकपुर धाम।